कनिया, ये कनिया अहाँ अपन मान के सिंदूर मिटा लिअ ने ये। झुर जाओ मोर रही हिनका से आ सिनुर मिटा ली हम हमर से तऽ यहाँ। बाबू बाबू, हलुआ खेत में के चढ़ा बीते। ए ससुर, ये ससुर, मकई के रोटी हम छिपरी जगह थोइ के केकरा हम देबै? चूड़िया फोड़ लेबै। चूड़िया किया फोड़बै से हमर? अहाँ किया चूड़ी फोड़बै? आँय? बाप रे बाप, गदैया गदैया, गे सोजन के पलंगरी पर के सुतै यो? ये हमर शौक अरमान के पूरा करतै यो? ना रे, हम सुतबै ई सोजन के पलंग पर दे। तोरा सारा दुआर तोर बाप सुतै छलै, तू केना सुत रहबी रे? गदाई गदाई, बुढ़वा मरि गेलै गे। गे में कहारी केला के तरकारी भैया नु गेलै। यो राजा, यो राजा, यो हम केना रहबै यहाँ बिना ये? रहतै लाश तऽ मोहकि जेतै, जल्दी काम क्रिया कऽ दै छी जल्दी। तऽ ठीक है कहलियै ये कनिया, उठाउ ना, अंतिम संस्कार कऽ दै छियै। केकर अंतिम संस्कार करबी गे? अहाँ जी गेलियै यो? नाम नाम, हमर माय के साथ जी गेलै। नाम नाम, हमर माय के साथ जी गेलै। नाम नाम। तू किया खुश होइ छी आँय? तोरा मन की मरि जाय? ए जय, हम तऽ मरि रहल छी आ तू मर लागल छै। हमरा जल्दी से घर ला चल, घर ला चल, नहीं तऽ मरि जेबो, मरि जेबो। जल्दी से डॉक्टर यो बजा। बड भारी छी डॉक्टर अहाँ बजा। यो, नहि उठै छी यो। बाबूजी कतऽ? जे तू ओने खाइ छै, हम ओने खाइ छी, तऽ हम कोन 10 आ यो क्विंटल के केना भऽ के गेलै? धक्का मार के चलि गेल। गे एगो साइकिल वाला धक्का मार के भाग गेलै गे। एगो आफत हमरा भऽ गेल, की करू? हाँ हाँ। मैं चिंता नहीं करो भाजी तऽ ठीक है कनिया। ये गे केना आब हम लड़पन करबै ये? हम केना रील बनेबै ये? गे बुढ़िया गे, या तऽ मरि रहल छी, तू रील बनबै के सोचै छै? तू रील बनबै के सोचै छै गे? आय अब केना तोहर प्याज तो छै के सोच। गे जल्दी सन बेड पर ला चल गए। गे जल्दी सन बेड पर ला चल, जल्दी सन बेड पर राख, बेड पर राख आ डॉक्टर के बजा के गैर के फोटो स्टैंड करा दे गए। बाजि रहल छी अहाँ, लाज शरम धो के पी गेल। दाइ गे दाइ, बुढ़बा के तऽ एक रत्ती नहि लाज होइए, पुतहु सही छियै। बाजि रहल छौ गए। गए किया कि गए रे टिका के मारलक ओ साइकिल से गए। बाबू, ए चौक पर जा जो, डॉक्टर के बजे ले आबै छै बाबू। जल्दी जा बेटा। जय जो बाबू, जल्दी बजे जा। ले आबै जल्दी। किया कि तोरे पर भरोसा है। हाँ। तोरे पर भरोसा है। हमरा मरला के बाद गैर में ऊख तुहे ने लगेबा? मुंह में न ऊख लगबे कि गैर में ऊख लगेबे? अच्छा, की की बाजि रहल है दुनू बाप बेटा? बुढ़बा के सुध बुद्धि सब खत्म भऽ गेलै बुझा जाय के बाद। बाप रे बाप। डॉक्टर साहब यौ, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। डॉक्टर आबि गेलै, डॉक्टर आबि गेलै। एखन तक गेबे केले छौड़ा बोलाबे ला। सपना तऽ एते जोर से कथी ला बाजैत गेलै गे पुरिया? की कहै छी यौ? गे जल्दी से ना हरदी थकुच के लागे। अच्छा ठीक है, हरदी हम थकुच के थकुच के ला। लाबै छी। कनिया। हाँ, की भेलै बाबूजी? कहलहुँ हमरा कनि पाजर लेके सुतू अहाँ। गन्या गन्या गई, केहन बात बजे? बुढ़वा भसिया गेलै की? हम जे हिनकर घरवाली के बुढ़िया के कते सूता। ये कनिया, ये जेना लागैया प्राण कोई घिचने जाइया। प्राण घिचे है तऽ बुढ़िया नहीं है कि हम छियै ये मैं। बुढ़वा हमरा मार के खाता की भेल? बाबूजी की कही, हमरा पाजर लेके सुत लागी। बाप रे बा, गल चचरी पर पड़ल है या कहे सुते ला पुतौ के हो दई। ए हम तोरा बेलना से लोल के थकुच देबो, समझ जा तू। गे बेलना से लोल के कथी ला थकुच भे तू? तू पुतौ के किया कहै छी संगे सुते ला? आय तोरा बुढ़िया मरि गेलौ हा, तोरा बुढ़िया सकर मान नहीं पूरा करे हौ। बुझा बुझा, हम पुतौ के कह देलियै सुतै ला हमरा पाजर लेके। आय बुझा कनिया, कनिया सॉरी, सॉरी कनिया। हाय, आब हम छौरी भेली कि हम मौगी भेली? हमरा का 12 फुट देखने छथिन? आय शादी भेल छला। बुझा के हमरा कोनो ई तऽ पता जेना नहीं। बुझाए भसियाल जाए, भसियाल जाए हो गे दई। बुढ़िया गए, गे मन बौआ रहल या हमरा, जेना लागैया यमराज हमरा हंसुआ ओतऽ से फेंक बुढ़बा रहल दारू या। हमरा दिमाग के चाटि जात, हमरा कुछ नहीं फुराई है, बजर खसौ ओकरा। कनिया, कनिया। सबके परेशान कर रही के इने मरक है तऽ मर नहीं जाए चुपचाप। कनिया, कनिया, उ ई यमराजे रहे बैसल हबे, देखियो त, देखियो त, देखियो न कनिया। की देख कत देखाई का कत? देखियो त भास लके हमरा दे दे दे। ए सर सर सर, सरकार सरकार, हमरा फेंकू, हमरा ऊपर नहि फेंकू फांस। हम अखन नहि जायब, अखन नहि जायब। 10 बरस चाहै छी जियै के जे लेल। पागल भऽ गेलै बुढ़बा, पागल भऽ गेलै। कनिया, कनिया, कहलहुँ चूहट बना के लाउ तऽ। कथी कहलखिन? चूहट बना के एक रुपया। कथी? अरे केरा, गुड़, आदि, मंगरैल, सीतावरी, ई सब जल्दी सन पीस के आ जल्दी सन दूध में दऽ के एक कारी लाउ हमरा। चूहट, चूहट बना के लाउ, एक कारी पियाउ हमरा। हाँ हाँ मर्दावा, बियैले है ना, पियाइयो पियाइयो। बाप रे बा, ये माय केहन बात बजै छथिन, हमरा लाज होइया। बुझा के हमर गारि फाटैया, लोक सब मलार गाबैया। आय हम कहै छियै कि चुहाइट पीबै तऽ हमर घाव भरेतै। आइ मौगी सब की बाजि रहल यऽ कि बुढ़बा बिये नहि हन, हम अखन किया बियेबै? बाप रे बाप, बुढ़िया बुढ़िया लगै पगला गेलै दुनू बुझाय। जल्दी लाउ कनिया, चुहाइट दिया जल्दी सर। ए थकुच देबो तोरा हम बढ़िया से बेलना से थकुच देब। अब जल्दी चलिए सर, डॉक्टर साहब। अरे घबराते काहे हो? जाते मात्र तुमको हम 4 गो सुइया लगा देंगे। हमको नहीं सर आए किछु, बाबूजी क्या है? सॉरी सॉरी, ठीक है ठीक है, चलिए जल्दी चलिए डॉक्टर साहब। ओ डॉक्टर साहब आ गेलखिन, आओ आओ जल्दी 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 बैसू, बैसू। डॉक्टर साहब चलि गेलखिन। आय। हाँ, बाप रे बा, डॉक्टर साहब एलै। अरे घबराते काहे, घबराते काहे, आराम रही। हाँ, जल्दी से हमरा इलाज कर दिया डॉक्टर साहब। आप घबराते काहे, अभी हम तुरंत ठीक कर देंगे। मुंह लाइए, मुंह किधर है आपका? तो रिपा है, ये तो वही बूढ़ा है जिसको हम साइकिल से ठोके थे। तोरी बहिनी, ई तो उहे सरबा या जे हमरा साइकिल से गाड़ी में धक्का मार देने छल। भागना पड़ेगा, भागना पड़ेगा, ना दुएगा रा। अरे सरबा कहाँ भागै छै? सरबा तुमको हम नहीं छोड़ेंगे। अरे हम छोड़ा के रहेंगे तुमसे। की की बजै ओ, कहि ओकरा नहीं छोड़बै, कहि ओकरा नहीं छोड़बै। अरे गाँव घर में नगर सट लाग छै ने कुत्ता, नहीं देखै छै, हम नहीं छोड़बै। छोड़ना है कि नहीं? छोड़ेंगे छोड़ेगा कि नहीं? तुमको। छोड़ेगा? नहीं छोड़ेंगे तुमको। छोड़ा के ये रहेंगे। अहाँ की बाजि रहल छियै? ओ कहि ओकरा नहीं छोड़बै, ओ कहि ओकरा नहीं छोड़बै, किया एना कहै? गे बुढ़िया, गे ये सरबा ने हमरा साइकिल लऽ के गाड़ी में धक्का मारि देने छै। हाँ? या? हाँ, ई है। बेटा, बेटा, अगर तू हमर जन्मल छै तऽ एकरा शोधि ले, शोधि ले तू। ए, शोध ले। अरे हम जिंदे में हमको शोध लेगा क्या? अरे शोधि ले, शोधि ले। अरे कहाँ से फंस गए? अरे रुक जा ना। क्या है, रुक जाइए। अरे बाप के हलवा मार दोगे क्या तुम लोग? मार देंगे, मार देंगे। पकड़, पकड़। ए बुढ़वा, कौन है छोड़ देने के लिए? अरे तुम पर। गाय उठाना गाय, बाप रे बाबूजी, छोड़बै नहि, छोड़बै नहि। समधी फोन केने छलै, कहै छलै मोटरसाइकिल वाला धक्का मारि देलकै। के मारि देलकै, साइकिल वाला की मोटरसाइकिल वाला छै देखे ला। ओ फोड़ देलकै। जे बोतल छल, जे बोतल छल ओ हमरा जान लेलक, सब पानी बाहर निकल गेलै। देखी गे गे, सब पानी बाहर निकल देलकै। 3-3 बार हम ऑपरेशन कर देने छलियै, सारा बात एहन कस के मारलकै कि पानी निकाल देलकै। अब के हमरा करबेते ऑपरेशन के? बेटी, बेटी के, बेटी के डीएमसी में भर्ती करने गए। हम छी ना, अगर डॉक्टर नहीं ऑपरेशन करत तो हम नीक जकाँ ऑपरेशन कर देब, नीक आई जकाँ। अहाँ ऑपरेशनो करै छियै? बाबू तू ओतऽ कथी करे ला आइल हन? जब बेटी के, बेटी के तोहर ससुर के धक्का मिल गेल छलो, वएह छलियै देखे ला। हम की जाने गेलै कि तोरा अंगना से हरा शंख निकलते हमरा खूर धैते ने भागते गए। ए बाप रे बाप। सब ठीक छी ना, कोनो दिक्कत नहीं ना भेल? दिक्कत में कोनो कमी नहीं चाहिए समधिनी। देख रहा 3-3 बेर खून गिरलै हन, अब उ जीतै, अब तो सीधा टिंगा बिगल फुलबलिया चलि जेबै, ए हम मरि जाबियै। यौ समय दियौ समय, दहाना किया बजै छी यौ? आ समधिनी, ये बुढ़िया के देखक से वो तो कहरिया काटि रहल है आ समझ के ये तो कोरा में सुतेने छै। समझ हम छी यौ, चिंता नहीं करू यौ समझ। गए बुढ़िया, गए गए, उठ जा गए गए, उठ जा, समझ गए। समझ अब दाल में काज करैया। नमस्कार, नमस्कार समझ, नमस्कार, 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 वो पिचाई छी, नमस्कार। बताए के दाई, हमरा घर के आदमी के भाग की गेलै जे ढप ढप गिरे है के गए। समधिनी, अहाँ केहन छी? अखन तक तो ठीक छी। हाँ, सोहागो रात मनाइए लिया यहाँ सब एतऽ, सोहागो रात मनाइए लिया। या है पहली बार समधिनी की आंखों में प्यार। टिन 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 टिन। रे साला, ये टिन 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 की करै छै रे? हे भगवान, ई सब देखा से पहिले कपार फाड़ के मर जा। ये कनिया ये किया अहाँ कपार फोड़ि रहल छी ये कपार फोड़ब किया नहि ई सब लीला देखै छी डरे में तऽ हमरा नीक नहि लगे हा के नीक नहीं लगैया देखै नहीं छियै यहाँ बाप के आय, अहाँ अपना साउस के देखै नहीं छियै मिली हो पूछ रहा है दिल की धड़कन इतने दिन समधिनी कहाँ थी इतने दिन समझ पास थी हाय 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 हटू हटू अहाँ हटू बहु हमारा यहाँ नजर में नजर मिले अरे तोरी बहनी ससुर हमरा नया साथ में के गाना दे आयो बाहु यो भालियो यो घसता यो ऑपरेशन यो यो समझ बताओ में यो जा दियो जा दियो लहरिया सराय स्टेशन पर ल गई है और मुगल सराय स्टेशन पर जाकर छोड़ दी है ल जो ल जो बुझियो सब्सक्राइबर बाबू अब आहे सब कहियो तैयो आय एक तो हमरा ई अपने घाव दऽ देलक उ साइकिल वाला आ दोसर घाव ई चलि आयल समझिया आ से देखियो आय कहै नहि कन किस्मत में घसल छै रो रात कतऽ से मिलते ब्रेड पकौड़ा यो।